नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अहाँ। हाल समाचारक संग हम छी गुंजन श्री। बिहारमे जदयू आ राजदक बीच विवाद गहींर भऽ गेल अछि। शिक्षा मंत्री आ अपर मुख्य सचिवक बीच मुठभेड़क बाद सीएम नीतीश कुमार एकटा बैसार बजौलनि अछि, जाहिमे मंत्री चंद्रशेखर आ अन्य मंत्री सब सेहो मौजूद छलाह। बिहारक मुख्यमंत्री नीतीश सरकारक सोझाँ एकटा आओर नव संकट जन्म लऽ लेने छल। पहिनेसँ ही सरकार लग आओर अन्य बहुत रास समस्या सब अछि। असलमे सरकारक शिक्षा विभागक मंत्री आ विभागीय सचिवक बीच झगड़ा चलि रहल छल। बिहारक शिक्षा मंत्री चंद्रशेखर आ विभागीय अपर मुख्य सचिव के के पाठकक बीच बढ़ैत टकरावके देखैत सीएम नीतीश कुमार एकटा महत्वपूर्ण बैसार केने छलाह। सीएम आवास पर आयोजित बैसारमे शिक्षा मंत्री चंद्रशेखर के बजाओल गेल छलनि, जाहिमे राज्यक वित्त मंत्री विजय कुमार चौधरी, मंत्री विजेंद्र यादव सेहो पहुंचल छलाह। सीएम आवास पर जदयू के अध्यक्ष ललन सिंह सेहो मौजूद छलाह। सीएम नीतीश कुमार सबसँ गप केलनि। मंत्री चंद्रशेखर जखन बैसारक बाद गप करबाक लेल बाहर एला तऽ विवाद पर किछु बजबासँ परहेज केलनि आ सोझे चलि जाइत रहला। मामला शिक्षा मंत्री चंद्रशेखरक तरफसँ विभागीय अपर मुख्य सचिव के के पाठकक येलो लेटर लिखबाक अछि। चंद्रशेखर मने मंत्री जी अपन विभागीय अधिकारीक कार्यशैलीसँ नाराज छथि। एहि मामलामे ओ आईएएस अधिकारी आ शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव के के पाठककेँ पत्र लिखलनि। शिक्षा मंत्री जी अपन पत्रमे अधिकारीक काज करबाक शैली पर नाराजगी व्यक्त केने छलाह। येलो लेटर गोपनीय अछि, एकर बावजूद एकरा मीडियामे लीक कऽ देल गेल अछि। सामान्य तौर पर विभागीय कार्रवाईमे मंत्रीक हरेक बातक पालन करबाक लेल विभागीय अधिकारीकेँ बाध्यता नहि रहैत छैक। मुदा जँ मंत्री येलो लेटरक माध्यमसँ अधिकारीकेँ निर्देश दैत छथि तऽ ओकरा पालन करब अधिकारीक बाध्यता रहैत अछि। एहन स्थितिमे ई बुझबाक चाही जे मंत्री चंद्रशेखर विभागीय अपर मुख्य सचिवकेँ अपन बातकेँ स्वीकार करबाक लेल मजबूर केलनि। एना कहल जा रहल अछि जे विभाग आईएएस के के पाठककेँ येलो लेटर लिखनिहार मंत्रीक आप्त सचिवकेँ पाँखि काटि देलक अछि। शिक्षा मंत्रीक आप्त सचिव कृष्णानंद यादवके ऑफिसर पाठकक संगे गड़बड़ी केनाइ थोड़ेक महग पड़लनि अछि। एहि घटनाक बाद येलो लेटरक जवाबमे शिक्षा विभाग सेहो एकटा येलो लेटर जारी कऽ मंत्रीक आप्त सचिवके हटेबाक मांग केलक अछि, जाहिसँ शिक्षा मंत्री चंद्रशेखरक बेस फजीहत भेलनि अछि। के के पाठक बिहारक तेज तर्रार सीनियर आईएएस ऑफिसर मानल जाइत छथि। शिक्षा विभागमे कार्यशैलीमे सुधार करबाक लेल मुख्यमंत्री नीतीश कुमार हुनका शिक्षा विभागक अपर मुख्य सचिव पदक जिम्मेदारी स्वयं जून मासमे देने छलाह। एकर बाद शिक्षामे सुधार लेल हुनका तरफसँ बहुत रास महत्वपूर्ण फैसला सब लेल गेल, जाहिमे बिहारमे शिक्षक नियुक्तिक प्रक्रिया सेहो शामिल अछि। शिक्षकक बहालीक नियममे डोमिसाइल नीतिक संबंधमे सेहो विवाद देखल गेल छल, मुदा शिक्षा मंत्री के के पाठकके येलो लेटर जारी कऽ देने छलथि। मंत्री चंद्रशेखर आरोप लगौलनि अछि जे अधिकारी सरकारक नियमक अनुसार काज नहि कऽ रहल छथि। आईएएस अधिकारी के के पाठकके सेहो कड़क स्वभावक ऑफिसर मानल जाइत छनि आ नीतीश कुमारके हुनका पर बहुत विश्वास रहलनि अछि। तैं ई देखब दिलचस्प हैत जे के के पाठक शिक्षा मंत्री चंद्रशेखरक लिखल पत्रके कतेक हद तक स्वीकार केलनि। जाहिर अछि जे एहि मामलाके लऽ कऽ विवाद एखन शुरुए भेल छल आ आगू एहि मामलामे आरो आगि लागि सकैत छल, मुदा ई विवाद खत्म भऽ गेल। एहि मामला पर अपडेट ई अछि जे शिक्षा मंत्री प्रोफेसर चंद्रशेखर जखन मुख्यमंत्री नीतीश कुमारसँ भेंट करबाक लेल हुनकर आवास पर पहुंचल छलाह तऽ मुख्यमंत्रीसँ भेंट भेलाक बाद ओ संतुष्ट देखा रहल छलाह। सूत्रक अनुसार शिक्षा मंत्रीके विभागक कामकाजके सुचारू रूपसँ चलेबाक सलाह देल गेल छलनि। मुख्यमंत्री आवाससँ बाहर निकलबाक किछुए कालक बाद शिक्षा मंत्री मुख्य सचिवालय गेलाह आ वित्त मंत्री विजय कुमार चौधरीसँ सेहो भेंट केलनि। एतय दुनू गोटेमे लगभग आधा घंटासँ बेसी समय धरि गप भेल। एहि दौरान विजय चौधरी शिक्षा मंत्रीके विभागक काजराजके संबंधमे कएकटा सुझाव देलनि। विजय कुमार चौधरी कहलनि जे सब किछु आब सामान्य भऽ गेल अछि आ कतहु कोनो विवाद नहि अछि। ई वीडियो पर अहाँके की विचार अछि से नीचा कमेंट बॉक्समे लिख कऽ पठाबी। अपने लोकनि देख रहल छलहुँ मिथिला चैप्टर। धन्यवाद, नमस्कार।